एकर मोबाइल स्विच ऑफ आबै छै, कतऽ ई छै? की देखै छी रे? नहि, ओ बहुत सुन्दर लागै छै ने। तोरा सबके घरमे माय बहिन नहि छौ? एना लिहारै छी हमरा? माय बहिन तऽ है, लेकिन तोरा जकाँ नहि। माय बहिन तऽ है, लेकिन एकरा सन के सुन्दर लवर नहि हैं? की है, अहाँ छियै ने, कहै छियै एकरा सुधारेके है, एकरा सुधारेके, तऽ अहाँ कहै छी अहूँ इएहमे जा रहल छी। कथी तू हमरा सुधारबे? तोरा सन सन सुधारना बहुत हमरा चलि गेलै। तू जे अकेले पूरा गाँवके हिलेने छी, सब छौड़ाके पीछे पीछे चलबै छी, से कथी पर उएह तोरा सुधारबौ? घुमबै छियै हम छौड़ा सबके। हाँ। घूमै छै हमरा पीछे छौड़ा सब। हाँ। तऽ तोरा कला करेज फटै छौ? तोरा बाप के कथी जाइ छौ? नहि, मतलब हमरा बापके तऽ नहि कुछ जाइ, लेकिन तोरा बापके आगे बहुते तू कुछ केना जाइ। एना बोल देली कि तोरा बाप के केना जा? तोरा वजह से पता हौ कौन पूरा तू गाँवके जे ई लड़की छिहत्तरी जकाँ गाँवमे हमरा तऽ पता नहि छलै कि हमरा गाँवके, हमरा तऽ ई कहलकै कि ओहि भुटबा छौड़ाके बहिन है कन। तू जे एहि पोखरी मोहाल स्कूल पर केलाबाड़ी तक ई जे छौड़ा सबके बर्बाद करने घुरै छी, तोरा वजह से पता हौ कन गाँवके लड़की सब कते खराब होतै? तऽ सबके नहि हम सोचै छी सिखेने कहियो? चलै छियौ जे सब खराब भऽ जाओ। हमर मन छै हम 76 बनी, 78 बनी आ 75 बनी। से गेहूँ किया हम बनबी तू? समझलियै कि तू 76 चाहे 78 बनली, लेकिन तोरा वजह से इहो हो सके है ना कि गाँवके लड़की सब केकरो बहिन बेटी सब खराब होइ है कन, देखे देखी से बिगड़े है ना। तू नहि सुधरबी कहियो? नहि सुधरबै। सुधरे पड़तौ। ए तोहर आब उ जे छलो जे गेलो, आब तोरा कोई हाल में सुधरे पड़तौ, की बुझलही? हम नहि सुधरबौ तऽ नहि सुधरबै। हमर जे बिजनेस छै, हमर जे व्यवहार छै, से हम करबै। तऽ तोरा एगो बात इहो हौ कन, नहि सुधरबी तऽ ओहि सुधारे के लिए हमरा आरके पास अथियो है, जवाबो है कन, की बुझलिया? तोरा कोई हाल में हम आ, एना नहि सुधरतौ, एकरा कुछ करे पड़तै। हाँ यार। तोरा जे करे के छौ से कर ले। चल, तैयार हो जेता। हम तैयारे छियै। छौरी 76 बन छी सता बारती, छौरी 76 बन छी सता बारती, हे गई करै छी पाप जे पलटि जेतौ धरती, करै छी पाप जे पलटि जेतौ धरती। हे गई छौरी छी कुमारि किया बनै छी या धरमी, आगा हना पूसमे देखाबै छी ही गरमी, जोतला खेतके बनाबै छी परती, जोतला खेतके बनाबै छी परती। हे गई छौरी छी कुमारि किया बनै छी अधर्मी, आ अगहन पूसमे देखाबै छी ही गरमी, करै छी पाप जे पलटि जेतौ धरती। हैयौ। कतौ विनाश जे पलटि जेतौ धरती की। अहाँ तऽ एकरा गाना सुनि के दीवाना बनबै लए चाहै छै कि एकरा सुधारबै ने? गानामे की कहै छै से नहि मालूम, एकरा असर पड़ल होतै कुछो। अहाँके नहि कहबी तऽ नहि है कि भैंस के आगे बीन बजेला से कोई अथी नहीं फायदा होइ है, उहे हाल एकरा आगे होतै। केतनो एकरा जे समझेबै तऽ नहि समझेवला, एकरा अपना जे है कन औकात में लाभी के है आइ। हाँ। आ एकर सब अच्छा, एकरा एकरा चिक्कन जगह समझाबै पड़तै। अच्छा से एकरा समझाबे पड़तै। एहि गाना से ई नहि सुधरत। न, ई गाना उना कहलियै से जे नहि, ई ई तऽ गाना मजाक में उड़ा देत।